छौड़ा छौड़ी जब भागि कऽ चलि जाइ छै तऽ साल दू साल 4 सालके बाद सब मामला सॉल्व भऽ जाइ छै। ये तऽ हमर माय बाप तऽ एहनो है कि अहाँके लइयो के जायब ने तऽ कनि हल्ला गुल्ला करते आसान मिले ना बात करे ना। सबेरे आके मिलू, हमरा टेंशन है तो घर से रहे है आ तैयो लेट करिए देतौ। जहिया के बाद सबेरे मिलू तहिया लेटे लेट लेटे लेट। जानि बुझि कऽ। कखन एलियै? कखन एलियै? आ हमरा टेंशन में बड़ नीक लगैत रहै छोड़ि के। आँय छोटका छोरा दूध पिए लए कानै छलै ने, ओकरे सुतबऽ लागलियै। पते है जखनी अगर ओ जागल रहतै आ हम घरसँ बाहर निकलबै तऽ एकदमसँ सौंसे दुनियाके सर पर सब राखि लेतै तुरंत, तऽ ओकरा पहिले हम सुता देबै। वएह जब हमरा टेंशन बढ़े तऽ अहाँसँ मिले आबि जाइ छी, बुझलियै? आ टेंशन नहि मिल बढ़त तऽ नहि मिलबै। नहि, ये टेंशन तऽ हमरा 24 घंटा रहै, मोन करे कहिया अहाँके हम कनिया बना के अपना घर लऽ जाउ, बुझलियै? हम तऽ चाहै छी जे जतेक जल्दी हुए तक जल्दी हमरा लऽ कऽ चलू। कब तक ई हम मिला तऽ मिली चाहै के छी कहानी काल्हि लऽ जाइ से आइ लऽ जाइ, बुझलियै? लेकिन हम कनि माय बाबूके डरसँ ने कनि शान्त छियै, आ जहिया हमर सनकी चढ़लै तहिया सीधे लऽ जाके घरमे अहाँके धऽ देब। छोड़ू ने, की माय बाप माय बापके नाम लैत रहै छी। अरे एगो चीज देखलियै हन ने, छौड़ा छौड़ी जब भागि कऽ चलि जाइ छै तऽ साल 2 साल 4 सालके बाद सब मामला सॉल्व भऽ जाइ छै। ये तऽ हमर माय बाप तऽ एहनो है कि अहाँके लइयो के जायब ने तऽ कनि हल्ला गुल्ला करतै आसान। बस वएह तऽ हम ओकरा पजने छियै, देखने छियै ने केहन है। आ बियाह शादीके जे चर्चो चलबे है तऽ हम कहै छी नहि करबा, नहि करबा एखन हम। तऽ कहै छोड़ा बुझा एखन नहि करैके मूडमे है। आ ओकरा की पता कि अहाँ से नहि चार भऽ रहल है कि कियाकि अहाँके नहि देखै छी तऽ की कहू ये, अहाँ दर्द बुझबे नहि करबै। लेकिन ई होठ लाली काजर लेभरल लुल्हर लगे है। अच्छा आइ नहि केलियै ने मेकअप सेकअप। कोना कऽ टूटल मोती के हार, कोना उजर लगे तोहर सिंगार, ई सब कोना भेलो ओहिना गे, हमरे ठकै छा हमर सजनी गे, हमरे ठकै छा हमर सजनी गे। तऽ ठकै नहि ने छी? हैं? अच्छा कोई दिक्कत नहीं अहाँ है। चक्कर में तऽ हम सिया के ठकै छी, अहाँ के आब केकरा चक्कर में ठकबै? टेंशन नहीं लैके, ठकना तऽ एहन ठकबै ने कि ठकुआएले रहि जेतै ओ, सच। बुझलियै? लेकिन कहै छी कि पता यऽ। हँ। अहाँ कतेक नीक छी, हम अपने आपके ने खुशनसीब समझै छी जे अहाँ सनक हमर प्यार यार दुनू यऽ, है ना? और साथे साथे आब पति भी बनि जेबै अहाँ की बरकरार रखे के है, साथ कहियो नहीं छोड़े के, बुझलियै? आ हम अपन जीवन साथी अहाँके बनायब तऽ बनायब, ई वादा है, बुझलियै? लेकिन अखन जे है हमरा जाय दिअ, बुझलियै? अखन जाओ, लेकिन आब ज्यादा देर लगेबै तऽ हम केकरो और के भऽ जायब। आब देखियौ देखियौ, एहन तऽ हम होइ नहि देबै। ये अहाँ हमरा से मजाक जे करै छी ने, नीक नहि लगै, ठीक छै। लेकिन एहन मजाक गलती से नहि करब, जा ठीक है? ठीक, बाय। बेटा की जाने के लिए उ मौगी की खुआ देने छी पिया देने छी, सूत के उठ के रातो में फदर फदर ओकरे से बतियाइत रहै छी फोन पर। आ एकरा सूत से उठ फदर के- फदर बतिया है। अब अहाँ हरदम जे है से काजो करते छै, हरदम बात करते रहै छियै। बेटा नाक कान कटाबऽ पर लागल छु। हाँ आ सरदुआ तो पगड़ी बांध के चलै छै रे। हाँ अरे कनिक रे हल्ला गाँव के गाँव हवा के पानी तऽ मौगी हमहूँ के कनि सुनलियै, लेकिन करबै की से बोलू ने अहाँ, हम अहाँ से विचार लै लए चाहै छी, की चाहै छी अहाँ? आ ये उ मौगी गाँव के मौगी छी, खुआ पिया देने छी किछो की छोरा के हमरा- मत्ती मारने नहि हमरो छी। वएह शक हो नून तून पटा कऽ नहि खिया देने है। की जाने गेलियै, किछु तऽ करऽ पड़तै। आ कहै छै हम जे नून तेल करबै तऽ कहीं एहन नहि कि पगला जाइ सरधुआ। एगो बात करू ने, कोनो से देखू नून तेल करू के नहि, पहिले एकरा जचबै के छलै, एकरा जचा के देखिए कि सही में एकरा कुछ खिएनु है, तब नहि कुछ खिएने तऽ मोन के बदमाशी होतै। नहि खिएने रहितियै हाँ। तऽ ई सूत के उठ के आँख मीरैत आ उम्हर चलि जाइ छै। आँय आ ढिट्ठे कहै छै हम ओकरा से भेटबे करबो, हम ओकरा लग रहबे करबो, जेबे करबो, एबे करबो, की करियै? तब हमरा बुझाय जोगटोन केने है आँय? मौगिया, जोगटोन केने है, एकरा कुछ देने है जरूर, या कुछ पढ़ के खिया देने होय। ओहि मंगजरौनी के बेटी के आरो कोनो नहीं नजर अलै, हमरे बेटा दबो चल हमरे बेटा रही नजर भेटल। हाँ से न समझ में बड़ी अबैया। चिंता में रहै छी पर हमेशा खाइ एकरा छी लऽ पियै के। छी, टेंशन में रहै छी ओकरे। या की भेलो, कनि खाय ला देता कनि, अब फिर हम उधर जाए। उ दादी नहीं देलको वो खाय ला? हमरा तो- गाँव वाली बाप दादी। रे, ई हरदम दिमाग में तोरो घुसल रहे हो। गाँव वाली दादी नहीं देलको हो खाय ला, जकरा से भेटा जाइ छौ उ दादी भेलो तोहर, हम तऽ माय छियौ बुआ रे। समझावे किया उ नहीं चाहबै? दादी भेलो तोहर। ठीक कहौ जब तोरा। पता है हो अछिया जलमल के कि नीक ओकरा नहीं होतै। ये तोरा पता हो कि ओकरा कारण हम नहीं जी सकै छियै, नहीं मरि सकै छियै, ओकरा बगैर रहि नहीं सकै ए, छियै, तऽ कले चल जा। तोरा शादी नहीं होतो दोसर रे, तू दू तीन लड़की से प्यार करै छी, एहनो कहे रे दू तीन शादी होतो। रे रे गाँव के मौगी छी, गाँव के मौगी मौगी की छी। भऽ गेलै के प्यार में उ सब नहीं देखल जाएगा। अरे प्यार के गोली मार एमरा, आ एकटा प्यार के कुमार गोली- रहिती तऽ ओहो खचारि देबो मुँह में, कुमार कुमार उ दादी है, दुत्ती है। खचारि देबा तऽ की हम ओकरा छोड़ि देबै? हँ। दुत्ती है। दुत्ती रहे चाहे 4 गो बच्चा रहे, ओहिसे हमरा कोन मतलब? एके गो बच्चा है, दुत्ती है, ओहिसे हमरा बहस नहीं है। गाँव में हमरा लोग की कहते, ए कालू के जे है से कालू के बाप के नहीं मिले छलै लड़की देखी दूती से कऽ लेलकै चले लोक अखनो बुआ रे ओकरा से मिलना भेटना छोड़ आ, ओ कतबो मलहम पट्टी लगा ले तू दुनू हम ना। छोड़े वाला नहीं छियो एगो बेटा छी रे शौक से शादी करबे रे डीजे और लऽ जेबै शान से लऽ जेबै प्रोग्राम और अखने करेबै जोरे शौक से शादी सुन कर ना ना। बौआ हे जब हंसाई होइ छै लोग हंसै छै कहै छै कि फलाना के ये बेटा तो दोसर के हंसे के चलते हम छोड़ दू छोड़ दे, अपने। ओकरा ओकरा पहिने से से छै धिया पुता छै किया ओकरा फेरा में लागल छै गए कुछो कहले हम ओकरा नहीं रे छोड़बो बर्बाद भऽ जेबे रे सरधुआ बर्बाद भे आबाद भऽ जे बियाह कऽ के आबि जेबो ने तऽ आर हमरा बुझी ए शांति भेट जेतौ। जादी सरधुआ के मती मारल छै हमरा ओइसे कोनो माने मत गाँव में सब बाहर जो, देतौ जाति लेकिन में जहिया पछतैले हमरा लगा के तब पूछ रखिए हमरा पछतावा नहीं तो आ गांव में के बांटते हो समाज के डर से हम प्यार के छोड़ दू हैं अरे प्यार ओहन से करे बच्चा वाली से दुती से ये प्यार करे कुमार बाल से ककरो से प्यार करे चले प्यार करे है हाँ? देखी हम नहीं तो हम प्यार करेंगे। बियाह तुआर करबो चाहे नहीं करबो तैयो हम लड़की के लके एबो या औरत के लके एबो तो देख- एबो देख- सखनो कह दै छियो आ फिर जो बाद में अपन ड्रामा जो नहीं। तक कि जो अपन दू चार डंडा दिए एकरा हम दू चार पाँचे घंटा दिए दिन से दुनिया के। जकरा दिमाग में गंदगी बैस गेल छी उ गंदगीए चढ़तै हाँ, तो चलू, तोरा के खाना कहला खा। से हम जो छोड़ हाँ, देबो, जो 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 छोड़ छोड़ब की खायब हम पहिले तोरा सन के खाय बेटा ला से हाथ खाय ला देहो। खाय ला के जनोई दादी से मन एकरा कुछ जे है से करता जकरा बड़ा एकरा भगवान बारे में कुछ जकरा बोल नहीं पूजै सकता, छै। गाड़ी नहीं दियो ओकरा, बुझलियै? भगवान अरे, अपना से। ना दू चार डंडा धऽ दिया खनी हम एखन आ, दिमाग चलू, सही कर एखन। दिया खनी हम फन फनाइ लगै छै फनाइ लगै छै। लाज शर्म होबे नहि चलू करबै ना। अरे अरे चल के हमरा खाय ला दे तोरा ओके यौ यौ कथी भऽ गेल कथी बदनाम भऽ गेल कथी पर बाजै छी अहाँ कथी बाजब आइ कहब तऽ लागि लागि जायत हमरा लागि जायत है अहाँके पड़ोसी नहि है शनिचरी भौजी हँ आँय से की भेलै हन देखै छियै बोरा काका जे कलुआ है हूँ ओकरा जोरे फसल है ओकरा जरा फसल छै तऽ कथी अहाँके पता नहि है पूरा गाँवमे प्रचार भेल है, अहाँके पते नहि है ने है ओकरा तऽ अपने घर वाला छै केहन हाँ बात तऽ कहै ओ छियै? हमरो मालूम है कि एगो आँय? बच्चो है घर वाला है हाँ। आ ओ कलुआ जोरे केना फंसे है आयो तऽ दियर भौजाइ बात केलकै है। हँसी मजाक केलकै तऽ लोक फँसि गेलै केना बजै छी अहाँ से तऽ कहू अहाँ से तऽ तऽ हम बात करै छी हाँ। ओ बात बात जाके नहि करे हंस तऽ खेल केना के करे है? माने कि प्यार मोहब्बत जाके बात करे तऽ ओ बात करे है ना प्यार मोहब्बत जकरा तऽ- अहाँ देखलियै हन आँखिसँ हाय तऽ देखलियै नहि तब ने कहै छी अहाँके प्यार मोहब्बत के तरह करे कि हम अहाँ बिना नहि जियब ओ कहे हम अब अहाँ बिना नहि जियब से सब तऽ ई करै की छै मतलब फसल नहि तऽ कथी हँ तऽ है? फसल छै दुनू के चक्कर चलै छै ई तऽ बात ई तऽ सब गाँव सही में कहै ठीक होय है छियै अहाँके पड़ोसी है ना दियाद है ना तऽ जाके समझैतियै आयो तऽ दियाद छै पड़ोसी छै तऽ आब के कखन की करै छै ककर मन कतऽ जाइ छै हम ठिका लेने छी ककरो अहाँ केना बजै छी से कहू ओए पहिले। काकी, ई सब समझेबै आब बुझलियै हन तऽ कहबै लेकिन आइ काल्हि लोकके नीक कहै छै तऽ लोक लड़े लए छूटै ई छै सब गाँव में गाँव में ठीक होय से है बता आँय? गाँव घरमे तऽ नहिए छै टोला नीक खराब चीज। है अहाँके टोला खराब है पूरा गाँव बदनाम होय है अरे नीक चीज कतौ छिपल रहै छै खराब चीज कतौ छिपल रहै छै ओ तऽ भरि गाम है आ एकटा एके गाँव बीमारी में भेलै हन ने तऽ एहि टोला एहि टोला आँय? एकटा बीमारी भेलै हन तऽ भरि गाम बीमारी फैल जेतै जे सब ओतबे करतै तऽ एहिसँ की हेतै आब कलुआ कुमार के- कुमार छोड़ा सब बियाह नहि करतै आ बिहल की अब धिया कलुआ पुता के बाली केहन सब से दिमाग है कि करतै, आँय? माने कुमार लड़की माने बियाह हले से फंस गेल है बुझियौ इहो तऽ कोनो चाइल भेलै ओ पागल छै कलुआ बियाह साला पूरा करतै से दुनू हेबे मिल के पूरा गांव के बदनाम यौ कर रहल है। मायो बाप तेहने छै बियाह करा देतै से नहि होइ छै तऽ छोड़ा अपन मुँह मारने फिरे है सौंसे है, माय बाप के बुझलियै? कोन गलती है टाइम माय हेतै बाप तऽ बियाह के- कराइए दे तऽ कहिया अहूँ टाइम काकी हेतै ने यौ? कोन बात बोल देते कहिया टाइम हेतै आ सुनू अगर अपना नहीं बराबर बाल कमाए है बच्चा तब ना नहीं बियाह कराबे है सुनू अपना बराबर लोकके बाल बच्चा भऽ जाइ है तऽ सब कुछ के समय होइ छै बिना समय बीत जाइ है तऽ किछु नहि होइ छै तऽ जब लोग जवान जोहान होइ छै तऽ अहाँ जवान भेलै तऽ अहाँके माय बाप बियाह नहि करा देत तऽ हमरो टाइम होते आँय? तऽ हमरो करा देते से कहू तो ना। उनते हाँ? उ कमाए धमाए नहीं है कलुआ भैया एहि लेल रोकने है आ कि दोसर जग जे छिछिएबै बौएबै एना करबै तऽ की करतै तऽ अपन कतौ से कतौ धिया लोक आ ओकर बहसि केहन जाइ चाल छै है से कि कहू घर वाला पहिले। रहतु आ तऽ केना आँय? दूसरा मदावा से फसल है तऽ उ तऽ सुनू ने उ मौगी तऽ छेबे करे लेकिन उ छौड़ो तेहने छै तऽ दुनू के जवानी अंधा छै अपन करे छै तऽ गाँव घर में एना नहि नहि ने चलतै एना नहि ने बुझलियै? चलतै जाके 10 गो लोग के कहियो 10 गो औरत के कहियो हमहूँ जाइ छियै बाबू के कहबै चाचा सबके कहबै 10 गो लोग के जाइ छियै कहै लेल हँ एना तऽ नहि गाँव घर में सुधरे नहि वाला है। चलतै एना सबके कहियो मुखिया सरपंच के कहियो ओकरा हँ, घसा जाइ कऽ छियै सब। पकड़ू बुझलियै आ जाके आ कहियो पकड़ि ओहि कऽ- औरत के। हँ तहन ओकरा ने लिअ हम तऽ कहबे करबै लेकिन कहबै तऽ लड़बे करतै गाड़ि के घर हैत से तऽ बुझिते छियै से कहू अकेले केला पहिले। जेबै कहेला 10 आँय? गो मिल के जइयो तऽ अपने थर थर कांपतै अकेले दस जेबै गो तऽ लड़बे करतै सुनू 10 गो मिल कऽ जेबै कहै लए लेकिन राहरि गामसँ बाहर जे रहै छै तऽ ओकर ओतबे ठीक है काम काकी, रहै हम छै जाइ छी। बौआ हम जा ए सुनू तऽ की भेलै कनिया अरे की कहू अहाँके अहाँ तऽ सब कुछ तऽ बुझिते छियै जा सब कुछ हम कथी बुझै छियै हम अंतर्यामी छियै की जे सौंसे टोला के हमरा- आ सौंसे दुनिया लोक के हम हाल खबर रखै छियै अपना काज हमरा फुर्सैते नहि दोसर के हम हाल चाल की ले ले जाय एके गो हमरा बेटा है कलुआ आँय आब तकरा साथ जे कोनो सुनै छियै उल्टा सीधा काने काने लोकके गाँवमे भेल जाइ फुदुर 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 हैं आब कथी तोरा सुनै छथिन? बाल बच्चा अहाँके है एहि घरवाला है आ हमरा तऽ देखै छियै एके गो बेटा है हैं हमर तऽ परिवार उजड़ि जेतै हम शादी विवाह कते अरमानसँ सोचने छियै हैं तऽ ई बात पहिले बेटाके किया नहि सिखेलखिन हम तऽ आँय? बेटाके जे सिखेबै बाबू रे हम जहाँ बियाह करबो शादी करबो जहाँ कहबो तहाँ बोली हैं भुकिया तहाँ रही हैं हमरा हिसाब से चलिए आँय ई बात हमरा पहिले हिसाब केना से सिखेलखिन जे बात हम हमरा आबै सब बात छै ओकरा सिखेलियै लेकिन अहाँके कमसँ कम अपनो ख्याल रहैके चाही कि हमरा बाल बच्चा है घर वाला है हमर परिवार बसल है आ तब अहाँ दोसर कुमार बार पर डोरा डालै छियै ई कते अहाँ नाइंसाफी करै छियै से बताउ अहीं बताउ अच्छा तऽ अहाँके तऽ अपन बेटा अहाँके काबूमे यऽ नहि अच्छा है ना अहाँ हमरा आब ज्ञान बाँटै लए एली अगर एतने बुधियार छी एतने होशियार छी तऽ अपना बेटाके अहाँ अपना पाजामे राखू ने हम बोलबै लए जाइ छी अहाँ बेटाके घर घुसि कऽ अभियो कुछ नहि भेलै हन अहाँ अपना घर हमरा बेटाके पीछा छोड़ि दिअ अच्छा। बुझि गेलियै अहाँ हम अपना बड़ घर बढ़िआँ अहाँ खुशी बेटाके जीवन छोड़ि बितबै छी देब। पतिके साथ बच्चाके साथ हमरा बेटाके छुटकारा दऽ दिअ अहाँ कहबै तऽ अहाँ बेटाके हम धऽ लेब अहाँ कहबै तऽ अहाँ बेटाके हम छोड़ि देब है ना तऽ की चाहै हमरा छियै? ज्ञान नहि बाँटू की चाहै छी अहाँ अहाँ जे बताउ? चाहै छी से अहाँ अपना बेटाके तऽ सिखाबू हम चाहै छियै हम जे चाहै जे छियै अहाँ से हम अपना घर करब। रहू हमरा बेटाके पीछा नहि हाँ। करू तऽ अहूँ अपना बेटाके कहि दियौ हमरा पीछा नहि करत हम हमर अहाँके घरे नहि जाइ छी घुसि कऽ बजबै लए अहाँ बेटाके अहें हरदम फोन पर रहै छियै लागल हरदम फोन करैत रहै छियै जा किया कहाँ नहि छै कालू कहाँ छै करतै? कालू किया नहि करतै? फन्ना जगह आँय? फन्ना गाछी में अहाँके बेटा जे हमरा फोन करैया हमर सिया लगमे सुतल रहैया तैयो कहैया हमरा से बतियो हमरा से बतियो तखन अहाँ तऽ नहि जाइ छियै देखै लए लेकिन हम फोन करै छियै तऽ से बात अहाँके पता है अच्छा ई बताउ अहाँके घरवाला पूछत तऽ की कर जान छै काटि के गाड़ि देत ओ तऽ नहि मालूम हेतै ने हम अखन नीक बात कहि रहल छी अहाँ समझि लियौ बात के काटि के गाड़ि देतै हमरा तऽ ओहि लए हिनकरा की टेंशन बुझलियै? आँय कोन टेंशन छनि हिनकरा लाज उज नहि है कोनो बात लाज रे बंको त तोरा नहि छौ गाँव में जे रे चल- तोरा नहि छौ शरद वाला एना हमरा के लाज झूठो रहतै झूठो के मुंह झाँपि के चलै छी हम हमरा कनिया के लाज छी रहत हैं? हाँ, तऽ हम कनिया ने तऽ कथी पुरनिया छी हैं? आँय? अहाँ कनिया सन ने तऽ कोई पुरनिया खराब छी। होबे नहि करतै गाँवमे हमरा बगल- बुझाइ तोहे छै खराब रे हम तोरा खराब छियै पता। तोहे हट। चोर छिनार छै तोहे छै सब रंग के कुकर्मा दू दू गो मुंह मारे है तीन गो मुंह मारे है लाजे न होय कोनो गत में तू केना हमरा हमरा बेटा किया तू फसेला ऐ अखनो हैन होय त अखनो जे है से दूर भऽ जाओ तोरा नजर से। हैन हेतो तऽ तो हैं? हमरा से दूर भऽ जो हमरा हैं, बेटा तोहर के नीक डर आदमी नहि छौ तऽ डालो तो हमरा पहिले से कहि दूर भऽ देलियै जो। हन बेसी शरम काज। नाम के जब तू आबे डूबि के मरि जा ना पोखरि में हम मर जो हैं? हम किया मरब? घर वाला बेटा के रहते हुए जे है से तू हम दोसर मर मुंह मारे जो। छौ हाँ, हैं? जब एते पर तू हमरा उतारि के एते देली पर- तऽ 1 2 3 के तोरा घर ढुके के देख हमरा ढुक के तू हां देखा दे। दुइये डंटा में तो सीधा कर दो भगा दो लेकिन ओ मानतै तब ने लड़बे करतै बुझिते छियै अङ्गनोमे नहि छथिन लाली ए बैसू ने बैसबे तऽ करबे करबै लेकिन कहलियै कनि जाकऽ भेट घाँट कऽ लै छियै बुझलियै हमहूँ खाना ताना खा के रहलियै घरमे पड़ल कहू अच्छा खाना पीना केना भऽ केना गेलै? याद आयल केना केना कऽ याद एतै कहलियै बहुत दिन गेला भऽ गेल छलै तऽ कनि भेट कऽ लै छियै काम तऽ हरदम रहिते छै घरमे बुझलखिन आ एगो बात कहै लए सेहो एलियनि की हम ई कहै छियनि जे कालू बौआके सुनै छियनि कहाँ दिन जे ओ फेकनाके घरवाली शनिचरी नहि छै ओकरासँ कहाँ दिन चक्कर चलै छनि हुनका हमरा फुचका कहलक जे अहाँ जाकऽ किया नहि कहै छियै अहाँके पड़ोसी अछि ओ छौड़ा उड़ा दुनिआँके बात कहलक बुझलियै एकटा बात कहियौ हँ दुनियामे अखन के समय में ककरो धिया पुता अपना बस में छै से तऽ नहि छै बसमे ई तऽ लोक बुझै छै हमरा ई चीज पहिने से पता ये पहिने से हाँ पता हमरा छनि। बुझल छी हम किया झूठ देखियौ। बोलू कि की कहै छै दोसर के गार्जियन जकाँ कि हमरा नहि हँ बुझल तऽ झगड़ा करऽ की? लागल हम तऽ कहै छी ने एबै तऽ कहूँ लड़बे करथिन एहन बात कहबै हमरा तऽ बेटाके बुझल बारेमे छी। से पहिले कहू हमरा ई चीज बुझल छी लेकिन की करू छोड़ा के की कऽ देने छी मौगी नहि कऽ देने छी से नहि जान जँ ओकर नाम लै छियै इतना तक कहली बौआ रे तोरा हँ नीक लड़की से बियाह कऽ देबो कुमार बात से कऽ देबो धिया पुता कि दनी तीन चार गो की जाने गेल तीन चारि गो धिया पुता छै आ ओ नीक छै जे ओकरासँ ओकरा घर वाला छै ओ की कहै छै अपने छिहत्तरी औरत छै से पहिले कह ओकरासँ बियाह कऽ देथिन पागल भऽ हाय गेलखिन लोन ई नहि सब बचैया आँय? मनसा के जहिया से पता चललैया तहिया से हमरा मन रखऽ लागी ओ हंसै छै बजै छै लेकिन ओ अंदर से खुश नहि छै सदर खान कहै छै गाँव छोड़ा के की घरमे भऽ गेलै सुनौ तऽ। छोड़ा के की भऽ गेलै गाम घर के हवा खराब आब बीतै छनि बुझलखिन ई कतौ नीक लड़की खोजि कऽ बियाह कऽ देथुन हम एतबे कहबै कनिया बियाह तऽ कऽ देबै हाँ। एकटा तऽ हम झमेल झेलिए रहल छी आ जबरदस्ती एक तऽ ओ बियाह करऽ नहि चाहै छै हाँ। आ बियाह जे हम करबै तऽ ककरो बेटी के ला के गाय पर गदह देबै घर में राख के देखथुन से नहि कऽ देथिन गाय गदह नहि कऽ देथिन हुनका ओझो भक्ता से देखा देथुन जे कहूँ नून तून पढ़ि कऽ देखा खिया देने हेतै तऽ मर्दबा के माय छथिन कहलियै। ने ये माय एक सए रंग के लोक ब्यूत लगबै छै जे हमर घर केना बसै घर उजरल छनि से मर्दबा पता के छनि? कहलियै तऽ मर्दबा आँय? कहै छै कि ऊपर आके खिया देने छौ जब देबही किछो खाय ला तऽ उ पगला जतौ तब कहै छी सोचै छी बेटाके मुँहो देखै छी सेहो नहि देख। अरे तऽ ओकरा कटा देथिन एक सए रंग ओझा भक्ता जनै छै। डॉक्टर लगमे जाइ छै तऽ कते रंग के दुख बताबै छै, कतेक रंग के जुइत बता दे है से पहिले कहलियै कहू। कि कते दिमाग दै छै डॉक्टर, तेने तऽ ओझो भक्ता दै कतहु छै कि जनैत ने? होबै तऽ अहीं लऽ के चलती हमरा। अच्छा देखतियै ठीक छै इएह तऽ कऽ सुनत के। ने, हमरा नैहरामे एगो कहाँ दिन भेल रहै तऽ हेतै ने तऽ लऽ चलियै। तऽ आइ मौगी के उठा कऽ घरमे आनि लेती, आइ हिनकर बेटा अनतनि, काल्हि दोसरो अनतै, परसू तेसरो हम अनतै। गाम बुझै घरमे छी, नीक देखियौ लगै कनिया, छनि से पहिले हम कहू। बुझै छी जे हमरा आँय? बेटा के देखा देखी हमर बेटा जे कऽ रहल छी समाज के लेल नीक वएह नहि ने कऽ नीक रहल करै छी। छै। एकटा बीमारी फैलतै भरि गाम फैल जेतै ई। सही आँय? बात कहै छी। से पहिले कहत तऽ चलू ने। आ ई केहन छै? हँ तऽ जायब, हम जाइ छी ने तऽ हम फोन करबै, बुझलखिन? आ फोन कऽ कऽ कहब तहन तऽ हम कहबनि। आ तऽ चल, गाम घरमे एहन अन्याय हेतै ई अन्याय नहि हुअ देबै, बुझलखिन? ठीक छै, कनिका हमरा हेल्प करब, ई पूछ के हमरा फोन करब। हेल्प तक हेल्पे कर ला ने एलियै ने से पहिले कहत ने, हिनकर खराब सोचै छियनि कहियो। ई पूरा गाँव यौ कनि हँसि के कहू आँय? ए, सहिए बड़ा कहै छी, मगा। टोक टोक दे तऽ बुआ जतरा खराब भऽ जाए। कथी माने हम टोक देलहुँ तऽ जतरा खराब हो गेलो? हैं? ई सब गाँव में ठीक करै छु? कथी ठीक करऽ छी? कथी ठीक करै छु? जे फेकना के फेकना भैया के जे घर वाली है सनिचरी, ओकरा जरे चक्कर है। ओ, देखा, ई सब तऽ गाँव में सबके ठीक- पता है तऽ एहिमे चक्कर वाला कोन बात है? हाँ तऽ सबके पता है ना तऽ व्यवस्था भी हो जेतो ना। कथी व्यवस्था? तू व्यवस्था हमरा करबे रे? हैं? हो रहा है जोगाड़, हो रहा है व्यवस्था के। अब टेंशन समाज नहीं के ला। डर से हम प्यारो मोहब्बत नहीं करू? गांव के गंदगी फैला रहल छु ना, हैं? गंदगी में कौन बात रे? प्यार करना गलत बात है? अच्छा प्यार का ना मान के हैं? एक बच्चा के माय से प्यार करे छु ना? बताब, हम दुनिया 10 ओकरो बच्चा के घर माय से खराब प्यार छु, करू। अपनो घर खराब है। एहिमे घर खराब के की बात है? हमर घर खराब होत ना तो नहीं ना होय। माने गांव के खराब नहीं होय। ओ, देखा देखी समाज से करता सब- छी, सब गांव के सुधार हाँ, करता समाज छी तू। करता छी। हैं? और कुछ अगर तोरा बियाह के एते शौक है ना तो बाप के कहूँ माय के कहूँ तऽ माय बाप के कहे ना कहले बरे चोरी बियाह हम करब। माय बाप के अथी प्यार कहने करै। प्यारो जे केने छियै ने सेहो हम माय बाप के कहने छियै, बुझलही? आ बहुत जल्द हम बियाहो करबै, की कह लेतै समाज के लोग? आँय? हो तऽ माय बाप के कहू ना कि हमरा बियाह करा देता, कैला फंसल रे छा? कराबे हमरा माय बाप बियाह चाहे नहीं कराबे, हम करबै, बुझलही? तोरे आ चाल जक- से ना, तोरे चाल से माय बाप जे लत्तल जाए है बेमा एकदम शोक में रहे। अब बताब बताब, ओकरा बीमारी है लटल, हमरा माय बाप एहन ककरो हेबे रे? आँय, लटल तो जाए तोरा है, देखे खटल में जाए। लागे है। देखा ई सब नहीं चले वाला गांव में, हम खोल के कहै छो नहीं तो जाइ छो। है तो खोल 10 गो के लोग के कथी कहलबी तू? कथी कहले बाबा? कहलियै कारखाना चुना पोति देबो हम ए, बढ़िया पोति के से। देखा, पोति के देखा ना हाँ, करी। तो व्यवस्था हो रहल है, जाइ छो चल 10 गो लोग के सुधारे कहै। ले, हम दुनिया प्यार कहै करी छी तऽ मोहब्बत लगे करी है। कुछो करी से तोरा बस ई सब नहीं चले वाला है गांव में। जब ये टोकला तो हम बुझे छलियै कि कोनो बाते होती। हाँ बुझली? तो बर्दाश्त से फाजुल हो गेलै ना। कोनो बर्दाश्त से फाजुल नहीं बुआ, आ बियाह कर लेब ना तो सब बुझी समाजे के खपता जेतै। हाँ बुझली तो ने? ठीक है, ठीक है। आँय? पोता जेतै ना तो ठीक है, जाइ छियो बड़का 10 गो लोग के चलब। कहे केना नहीं जो ना पंचायत रे, बैठबो जहाँ जो जेने से कह देबो। हम तो कहै छियौ, थानो पुलिस में कभी ना तो कोई कुछ नहीं तऽ करतै। पुलिस एबे करत तऽ हाथ हाथ करी लग। हाँ तो जे होतै। आब हम नहीं रहबै, कते मारि मारलक हन, एते मारि मारलक हन। खराब कर भैया, यही घने अहाँ पहिले से छी, बुझलियै? हम तऽ बुझलियै हमही जाके पहिले अड्डा पर रहै छी, बुझलियै? हम कखन से अहाँके इंतजार करै छी। टेंशन बुझियौ हद से पार भऽ गेलै, हद से पार भऽ गेलै हन। जेहो ने सेहो हमरा टोकै है कि एना करै छी ओना करै छी, समाजमे नहि चलै देबो, ई कऽ देबो, करखा पोति देबो। ककरो कुछ नहि चलतै, बुझलियै? ककरो कुछ नहि चलै अहाँ देबो। की चाहै छियै से कह। हम चाहै छियै बियाह करी आब। चाहै छियै? हँ, ई ड्रामा खत्म करी। तऽ सुनि लिअ आब हमरो बात। रातिमे हमर घरवला तत मारि मारलक हन हमरा जे मोरे जियैके होश नहि रहऽ देलक। आओर ओतबी नहि, ओ एते तक हमरा धमकी देलकै हन जे अगर गेटसँ तू बाहर कदम राखि देलही तऽ खतम कऽ देबौ। हम केना केना कऽ अखन हम निकलि कऽ अहाँ लग एलहुँ हन इहे फैसला करै लए। अगर अहाँ हमरासँ प्रेम करै छी, हमरा साथ जियै मरऽ चाहै छी तऽ अहाँ हमरा लऽ कऽ भागू कतहु। हम शादी अभीके करै लए बाद तैयार वापस छी। नहि। अहाँ की ई जे मारलक पिटलक हन, की चाहै छियै? नहि करी? हम अहाँसँ प्रेम करै छी, हमर जान किया नहि चलि जेतै, हम अहाँके अलावा हम केकरो आओरके नहि भऽ सकै छी। तऽ बस फैसला भऽ गेलै। जब अहाँ हमरा बगैर नहि रहि सकै छी, हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी, तऽ चलू अपना दुनू गोरा शादी कऽ ली। नहि समाजके लोक कुछ करतै, नहि हमर माय बाप कुछ करतै, बुझलियै? देख लेबै जे होतै से। सुनू ने, शादी कऽ कऽ अगर अहाँके घरो जेबै अभी तऽ जब आगि लहरल छै समाजमे तऽ कुछ भी भऽ सकै छै। मान ली चलू हम अहाँ शादी करि कऽ अपन जिन्दगीके शुरुआत करबै, लेकिन हमरा अहाँके समाजमे जानिते छी केकरो खुशी कोइ देख नहि सकै छै। ये एगो काम करू। हाँ। अभी ने दुनू आदमी जहिना छी तहिना निकलि चलू। अहाँ दोसरसँ पैसा मंगा लेब, बादमे जे जेना हेतै ने दिन राति हम मेहनत करबै अहाँके कमाबै। कहना ई है कि हम घर नहि लऽ जाके कहीं आओर लऽ चलू? हँ। अखन ई नहि होतै, घर चलू। ये हमर माय बाप कुछ नहि करत, हम गारंटी लै छी। हँ, आ तब अगर कोनो बात होतै तऽ हम दुनियादारी देख लेबै, बुझलियै? ठीक छै। समाजके लोकके टेंशन नहि लिअ ओहिके डर से कि आब भागि चलब तऽ ओहो एगो कलंक। शान से चलू हमरा अगना आ अगनामे जे पर पंचायती होतै ओहिमे खाली अहाँ मुकरब नहि, हम नहि मुकरबै, कोइ कुछ नहि करतै, बुझलियै? ठीक छै, तऽ जब अहाँ साथ दै लए तैयार छी तऽ चलू। अखने चलू। हँ, बुझलियै? हम अखनी जायब। चलू। आब हम घर घुरि चलू, देख लेबै हम सब। चलू। आउ।